पप्पाके हमर देखियौ कते यौ 1.5 किलोके रहु छै। हैया यौ। आबि गेल बंसीमे भाकुर भऽ गेलै, ताजुबके बात छै ने। फेक दे ने, पैघ हेतै बढ़तै। आओर मारबै की मिथिलावासी, की हाल चाल? तऽ आइ हम अहाँ सबके एकटा वीडियो देखायब, जे वीडियो अहाँ सबके खूब नीक लागल रहए। माछ मारैवला मिलियंसमे व्यू छै ओकर। तऽ पप्पासँ 30 टा रुपैआ लेलहुँ हेँ, जाइ छी पहिले बंसी कीनऽ, किएकि छोटका बंसी नहि यऽ, टूटि गेलैए। तऽ चलू बंसी किनबै, बनेबै आ तकर बाद माछ मारबै। माछ हेतै नहि हेतै से तऽ कपारके गप छै। चलू चुनि कऽ देखियौ, पोठिए वाला ली है छोटके माछ इंश्योरेंस बड़का माछ बाप। इंश्योरेंस वाला सेहो बात करब। छोटका निकाल। क्लेम लऽ लेबै से एक दूटा लऽ ले ने, जे पैसा देतौ ते। तीनटा भेलौ है पोठिया, एकटा कनि पैघ ले, बस भऽ गेलै। पेपर लऽ ले, 4टा बंसी बस। जे आदमी बदमाशी करे ओकरो मुँहमे गैंथ दियौ। नहि, 8 रुपैआमे भऽ गेलै ने, 3टा तरेरा, एगो तरेरा, 3टा बंसी, 2 रुपैआ, 10 रुपैआ बचि गेलै ने। नोट देखी, कोनो बात नहि, रहऽ दे ने, चाहियो चलतै तऽ चलतै, कोनो बच्चाके दऽ दही। भऽ गेलै 10 रुपैआमे माछ हेतौ तहन ने। बंसी बनबैके सब सामान नहि लेने छियै। हैया तरेरा, मतलब एकरा अंग्रेजीमे फ्लोट कहल जाइ छै, रस्सी आ बंसी देखेबे केलहुँ हेँ जे 4टा हमसब कीन लेने रहियै। तऽ पहिले आब सबसँ पहिले ई रस्सी जे छै एकरा बंसीमे बान्हल जेतै। बान्है लए तऽ एहिमे छेद देल छै, लेकिन हमरा नहि बुझाइए जे एहि छेदमे ई अटतै। देखै छियै पार होइ छै कि नहि। नहि हेतै, नहि, एना नहि हैत, सलाइ लाबऽ पड़तै, तहन एकरा घमा कऽ करऽ पड़तै। लऽ एलहुँ हेँ सलाइ जोगाड़ कऽ कऽ, आब घमबऽ पड़तै, कियाकि धागा रहै छै रेशमके। मिझा गेलै। सिगरेट तिगरेट नहि ने पीबै छियै जे आदत रहितै जरबैके। सिगरेटवला सब गपसँ जरा दै छै। देखियौ धागा छै एहिमे, इहो डर होइ छै जे घामि कऽ देहमे नहि लागि जाय। देखियौ देखियौ, भीड़ गेबे केलै। होइ छै ई सब, कनि मनि होइत रहै छै। अहाँ सब कनि सेफली करब अगर ई काज करब तऽ, नहि करब तऽ कोनो बाते नहि। ससरफानी एकटा बनबऽ दिअ पहिले। ई सब चीज अहाँ सब नहि बुझबै बहुत गोटा शहरी बच्चा सब, लेकिन जे गाममे रहल है से सब तऽ बुझिते हेबै। वाह, हम इम्हर बंसी बनबैते रहि गेलियै। पप्पाके हमर देखियौ कते यौ, 1.5 किलो। आँय, तैयो निकालियौ ने। छिपो टूटि गेल, बंसी टूटि गेल। आँय, हैया देखियौ, रुकू रुकू, निकालि लै छै। निकलि गेलै अपने। देखियौ, सुच्चा रहू है, खुलैयौ। हाँ, छोड़ि दियौ। बंसी है, देखियौ, बंसी टूटि गेलनि बीचेसँ, लेकिन फड़ी बढ़िआँ हाथ लगलनि हेँ। 1.5 किलोके रहु छै, देखै छियै? देखियौ, अपन पोखरिके। ई वीडियो हम नहि बना सकलहुँ, हम बंसिए बनबैत रहि गेलहुँ। पप्पा मारि कऽ आबि गेला। चीप तोड़ि देलियै? छोड़ियौ ने चीपके, तऽ डंटी पार भऽ गेल। 100 रुपैआके छिप गेल, फड़ी ठीक हाथ लाग। एहिमे तऽ भए जायत आब। महो महो, देखियौ, हम बंसिए बनबैत रहि गेलहुँ, इम्हर रहू आबिओ गेल। झाँपि दियै कि बाल्टीमे धऽ दियै? कुदकत बड। देखियौ, कते धियापुताके इहो नहि पकड़ऽ अबै छै, छटपटाइत रहतै, छिपैत रहत देह। हम देखा दै छी केना पकड़ल जाइ। देखियौ, छटपटाइ छै, एकर ई गलफर होइ छै। अइया तोरीके, पकड़ेला तऽ केना पकड़ि लेबै, लेकिन अहाँ टैक्टिस सिखा दै छी। देखियौ, हैया पकड़ेलै, अहिना पकड़ल जाइ छै। आओर सबटा गड़बड़ा देलकै। पहिले प्लेट सब हटबऽ दिअ। आब देखियौ, फड़ी अंडा छै भरल रहूमे। हम बंसिए बनबैत रहि गेलहुँ। कहै छै ने, बाप बाप होइ छै। पप्पा हमर माछ मारि कऽ लऽ एला एकटा रोहु। बंसी टूटि गेलैए, खोलेमे लागल छी। जते माछ नहि खायब ओहिसँ बेसी परेशान हैब। हूँ कथी? तू सबसँ बेसी ही। तऽ हम तऽ खाय लए जन्मले नहि छी, तऽ सब बुझि रहल छै। जे देखै से कहैया भाइजी कोन ढाबा पर गेल रही भाइजी। केना हो तऽ खोलबै ने तोड़ि तोड़ि कऽ खोलि तऽ देबे करबै। ऑलमोस्ट खुजि गेल। बंसी बन्हा गेलनि पप्पाके, देखै छियै फेर विदा भऽ गेलखिन हमरे बनबै लए। हम हैया हाथेसँ खेलेबै आइ। सबटा माछ चलि गेल घर। हटि जाइ छी। आबि गेल। नहि नहि, राखि लेब, आयल शिकार छोड़ि देबै। रुकू रुकू, रुकि जाउ रुकि जाउ रुकि जाउ, पकड़ू तऽ छोड़ि देबै, राखि दियै। ताकत रौ सब बेसी बिसारी, लेकिन यो बच्चा में सट से घींच लियो ओकरा। अगर 5-6 किलो के रहतै तऽ खसा देतै बाप से। फेर 5 किलो 3 किलो के तऽ टानने छियै हम बच्चे में, कपार तेज रहे। तार हटि गेलै ओतऽसँ, तार हटि गेलै एतऽसँ, फँसे जे छलै बंसी। भाकुर केना भऽ गेल बंसीमे? फेकबै हे, जे आबि गेलै से राखि लिअ। स्थिर बंसीमे भाकुर भऽ गेलै, ताजुबके बात छै ने। कलयुगमे किछु भऽ सकैए। कहै छलै बंसीमे भाकुर नहि खाइ छै, एतेक टा मुँह रहै छै, सेहो आबि गेलै। माछ हमसभ एखन मारि कऽ जमा कऽ रहल छी। देखियौ, देखायल? एखन आओर मारबै। हँ, माछ तऽ खाइ छै, भेबो केलियै। बममोके एकटा भेलैए कॉमन कार्प, 1.5-2 किलोके। फेर छोटके हैत। के फेंक दे ने, पैघ हेतै बढ़तै। देखै छी बंसी, रुक। हाँसूसँ कटायत नहि तऽ दकचा जायत। हाँसूसँ कटायत, बड़ मजबूत रहै है ई। लेग पीस नहि है जे धऽ कऽ धकेर देबै। लेग पीस नहि छै, धऽ कऽ धकेर दे। देखै छी बाजी लागि गेलै जे नहि कटेतै। नहि हेतौ। ओ दियादे छै, जलनशीले छै तू। अरे ओना जे हिसाबे तू मारै छा, तू लग में दही ना, लग में बड माछ रहै छै, बड दूर। हैया यौ। की हैया घिचेलै? अच्छा, पोठी माछ माछ। और जे घिचेलै ने। चलो मत, संघर्ष करो। Never underestimate the power of common man. सुनी ना, हाँ ले कॉमन। ताकि लेबै, ताकि लेबै। ढोल बना देलको तोरा। सही है, देखो ने, तैयो छूटि गेलै एहि बेर ऊपर। बड़ा मेहनत लगै छै यौ वीडियो बनबैमे। माछो मारू, वीडियो बनाउ, हाथो पाकि गेल, बंसियो भोका गेल, लेकिन माछो भेलै हे। वीडियोके कनि शेयर करियौ सब गोटा ग्रुप तुरुपमे जतऽ ततऽ, बुझलियै? तहन ने एहन एहन वीडियो हम बनबैत रहब। आ कमेंट बॉक्समे बताउ जे वीडियो केहन लागल है। बढ़िआँ छलैए ने?